में उपस्थित सब महानुभाव के हम प्रणाम करऽ चाहब। जतेक लोकके सुनलियनि हेँ, हमरा नहि बुझाइए जे ई कोनो प्रोग्राम चलि रहल छै। जेना बुझाइ छै जे अपने घरमे बैठल छी, कतहु दरभंगा या मधुबनीमे, तहिना लागि रहल छै। आओर जहाँ तक कनिक देर हम हिन्दीमे बाजब, कियाकि दादी सालकर जीके कनि मैथिली कनि टाइट छनि एहिठामके भाषामे। तऽ दादी सालकर जी जहिया एम एल ए नहि छलखिन हेँ, तहियासँ हिनकर लगन जे हम देखै छियै कोनो समाजक लेल नहि, ओनली खाली मिथिला समाजके लेल नहि, सभ समाजक लेल, जे हिनकर नहि हिनकर कनियोके जे काज करऽके जे छै, जे की कहल जाय ओकरा, जे वे छै से एक मतलब सो एक ऐसा है कि दादी सालकर जी और उनकी पत्नी का जो काम करने का ढंग है, वो उनको यहीं तक ले जाके नहीं छोड़ने वाला है। इनका हम लोग जो हम लोगों की जो अपेक्षा है कि ये कम से कम चीफ मिनिस्टर के लिए तो फिट हैं और ये खुद भी बोल चुके हैं कि छठी मैया का आशीर्वाद 2 साल से इनके ऊपर है, तो अभी देखिए आगे आगे और जितनी सेवा सचमुच ये करते हैं। अगर आप बायना बीच पे इस बार डीजीपी साहब आएंगे पहली बार, तो आप पाएंगे कि जो वास्को का जो छठी मैया का जो पूजा होता है, आपको बिहार में भी ऐसी व्यवस्था शायद कहीं कहीं मिले, क्योंकि हमको लगता है एक ही बायना बीच पे कम से कम 8 से 10 हज़ार लोग, उतने लोग इकट्ठा होते हैं छठी मैया का पूजा करने के लिए। और उसमें इनकी जो श्रद्धा, इनके दोनों पति पत्नी के श्रद्धा और साथ में बहुत सारे लोग होते हैं और पूजा के समापन के बाद इनका रोल असल में शुरू होता है। गोनी बैग लेके जितना भी कचरा वहाँ इकट्ठा है या पूजा सामग्री इकट्ठा है, कोई ये ना कहे कि बिहार यूपी के लोग आके छठी मैया का पूजा किया और बीच गंदा करके चला गया। तो उस सफाई अभियान में जो ये तन मन धन से वहाँ जुटते हैं, उससे पहले उनकी सजावट के लिए उनके जो पूजा करने वाले या जो महिलाएं आती है, उनके स्वागत में जो ये लोग आप देखेंगे तो आपको अचंभित होना पड़ेगा कि क्या ये लोग गोवा के हैं? आपको लगेगा ये लोग बिहार के या मिथिला के या यूपी के हैं। तो इनका तो जितनी भी इनकी इनकी कहानियां कहता रहूंगा तो शायद घंटों बीत जाएंगे मुझे, लेकिन समाप्त नहीं हो। तो आप दाजी सालकर जी, आपका नाम जैसा है कृष्णा दाजी सालकर, तो कृष्णा नाम ही प्रिय है और उस नाम का पूरा आप में सब कुछ सम्मोहित कर लेने वाला पूरी भगवान ने आपको पर्सनैलिटी दी है। तो ऐसे ही आप अपनी पर्सनैलिटी को बनाए रखिए और लोगों के दिल पर राज कीजिए। हमारी दुआ है और हमारी इच्छा है कि आप एक न एक दिन चीफ मिनिस्टर के कुर्सी पर जरूर बैठें। आब अबै छी अपन घर अंगनामे, तऽ अपन सबके भाषा मैथिली कतेक प्रिय छै हमरा नहि पता, जे ई मैथिली भाषे नहि, मिथिलाके लोग, लोगों के ओ मिट्टी, ओ मखान, ओ पान, ओ माछ मे की इफेक्ट छै जे अहाँ पेबै जे पता नहि। जतऽ जइयौ अहाँ, गोवाके डीजीपी के बहुत लोग जनै छै जे डीजीपी पोस्ट छै, लेकिन ओहिठाम श्रीमान आबि जेथिन, सेहो मिथिलासँ, आओर ई बहुत एहिसँ पहिले गवर्नर जी रहलखिन हेँ अपन मिथिलासँ। एहिठाम जतऽ जेबै, जनो कोनो स्टेटमे जइयौ, अहाँके मिथिलाके लाल सब ओहिठाम एकदम उत्कृष्ट पद पर अहाँके भेटत। तऽ ओहिमे हमरा बुझाइए सीता माताके धरतीके किछु ने किछु ओहिमे अंश छै। ई आशीर्वाद हमसब बहुत किस्मत वाला छी जे हमरा सबके ई आशीर्वाद भेटल है, हमसब ओहिठाम पैदा भेलहुँ हेँ। ताहि दुआरे जननीके 100 बेर प्रणाम। आओर कार्यक्रमके आगू बढ़ाबैत हम ई कहब, खास कऽ डॉक्टर साहेबके सुनि कऽ तऽ हमरा भेल जे पता नहि हिनका मैथिली नहि अबै छनि, लेकिन विद्यापति जीके कविता अगर अहाँके बचपनके अखन तक याद है तऽ से बहुत बहुत बड़ी बात छै हमरा सबके लेल आओर खास कऽ नेक्स्ट पीढ़ीके लेल, नेक्स्ट जेनरेशनके लेल, जे कमसँ कम नेक्स्ट जेनरेशनके ई भाषा बुझाइ छै जे गवारक भाषा छै। अगर इंग्लिश बहुत, जेना कहलखिन जे इंग्लैंड जाकऽ लोग अंग्रेजी बाजऽ लगै छै, कोंकणी भूलि जाइ छै, हमसब एहिठाम आबि कऽ आब अहूँके भाषा कोंकणी खराब नहि छै, सबका सबका आमी सांगता। तऽ वएह छै जे सब लोग एहिठाम हम एतेक दूरसँ आबि कऽ गोवामे एलहुँ हेँ, तऽ गोवाके लोकके स्वभाव देखबै अहाँ तऽ अचंभित, अहाँ सब बहुत दिनसँ जे छी से मानबै जे गोवाके लोग बहुत शान्ति प्रिय छै। अपन भाषाके होइ चाहे नहि होइ, लोकके आदर सत्कार सब करऽमे हुनका कोनो नहि छै। बहुत नीक, हमरा तऽ बहुत नीक। हम तऽ करीब 36-37 सालसँ एहिठाम छी। हम, शैलेन्द्र मिश्रा जी आओर बहुत लोक छथि नेवीके लऽ कऽ खास कऽ, तऽ बहुत दिनसँ देखै छी जे गोवाके लोकमे बहुत मिलनसार प्रवृत्तिके लोक छथि एहिठामके। आओर गोवा मिथिला समाज पर आब आबै छी जे मिथिला समाजके स्थापना आइसँ 13-14 साल पहिले कयल गेलै। तहिया 6 आदमीसँ हमसभ शुरुआत केने रहियै। एगो राम मन्दिर छै एहिठाम वर्णापुरीमे, ताहिठाम बैठ कऽ ओहिमे के 4 या 5 आदमी एखनो छी हमसभ एहिठाम। हमर सबके एकेटा इच्छा रहै छै जे कमसँ कम मिथिला समाज चलैत रहै, जाहिसँ ई भाषाके हमसभ, ई संस्कृतिके, ई पाबनि तिहारके हमसभ जिन्दा राखि सकी, कियाकि ओ विलुप्त भेल जा रहल छै। जेना गणपति पूरा देशमे मनायल जाइ छै, अहाँ सबके याद हैत जे ठीक गणपतिके दिन अपना एहिठाम चौठचंद मनायल जाइ छै, ठीक ओही दिन साँझ कऽ। तऽ किछु ने किछु एहिठामके लोग अपना एहिठामके लोगमे छै समानता। आओर बाँकी हम अहाँ सबके सब जतेक आदमी छी सब जतेक सहयोग केलिए यऽ मिथिला समाज गोवाके बढ़ावामे आगे, सबके हमरा तरफसँ हार्दिक बधाई। आओर अहिना अपने सब मिथिला समाजके आगू बढ़बैत रहियौ, हमर सएह इच्छा अछि, सएह अहाँ सबसँ कृपा करऽके अथी अछि जे करैत रहियौ, अपन सहयोग जारी रखियौ। ठीक छै, धन्यवाद।